हेलो, तीन गोटे से क्षमा मांगि रहल छी। विद्यानाथ ठाकुर, कपिलेश्वर राव और मनोहर में हम सब लेब। एहि आशा के संग हम आजुक कार्यक्रम आरंभ करी। आरंभ भऽ रहल अछि आजुक सगर राति दीप जरक 71वां आयोजन कथा कोकिल। सर्वप्रथम आजुक कथा कोकिल के अध्यक्षता के लेल हम हुनका से निवेदन जे आबिए आज कथा कोकिल के आरंभ उद्घाटन करी दीप प्रज्वलित कऽ अध्यक्ष महोदय से सेहो आग्रह जे एहिमे सहयोग प्रदान करैत उग्र नारायण मिश्र करत। आगे खड़े मत होइए, साइड हो जाइए। दीप प्रज्वलित भेल, आरंभ भऽ रहल अछि कथा कोकिल। लोकार्पण करता छथि रमानंद झा रमन, सहयोग कऽ रहल छथि आजुक कथा गोष्ठी के अध्यक्ष तारानंद वियोगी। अपने देख रहल छी निबंध तरंग लेखक डॉक्टर श्रीपद सिंह यथावत रहे। श्रीपद सिंह जी अपन स्थान ग्रहण करें। तारानंद वियोगी लोकार्पण कऽ रहल छथि डॉक्टर रमानंद झा रमन और नारायण जी। कविता संग्रह की प्रलय रहस्य प्रकाश। आप कुमार साहेब रमाकांत राय रमा अपने देख लोकार्पित पोथी देख जीवन मरण उपन्यास, उपन्यासकार श्री जगदीश प्रसाद मंडल लोकार्पण कर रहल छथि। श्रुति प्रकाशन दिल्ली। जगदीश बाबू से निवेदन जो यथावत ठाड़ रहे। चलते हो एकदम केना करियो। पोथी लोकार्पित भऽ रहल अछि तरेगन बाल कथा संग्रह श्रुति प्रकाशन से प्रकाशित। कथाकार जगदीश प्रसाद मंडल लोकार्पण भऽ रहल अछि कऽ रहल छथि रमानंद झा रमन आ फूलचंद मिश्र रमन। अगिला पोथी पोथी के लोकार्पित करैत कथाकार अशोक अशोक जी के फेर बजा। हाँ जी, आबि रहल छथि। जीवन संघर्ष अपने देख रहा छी लोकार्पित हो पुस्तक जीवन संघर्ष उपन्यास जगदीश प्रसाद मंडल श्रुति प्रकाशन दिल्ली से प्रकाशित। लोकार्पण करता छथि उग्र। बुझल अछि जे दिल्ली से विदेह नामक इंटरनेट पत्रिका तेकर सीडी आयल अछि। ओहि सीडी के लोकार्पण करता अरविंद ठाकुर, नारायण जी और योगानंद झा। विदेह ई पत्रिका के सीडी जे तिरहुता में अछि, जे हमरा सभक लिपि आब धरोहर जकाँ भेल जा रहल अछि, तकरा पुनर्जीवित करबाक एकटा बीड़ा उठेलनि अछि, एकटा संकल्प लेलनि अछि गजेंद्र ठाकुर आ हुनक सहयोगी लोकनि। ओहि सीडी के लोकार्पण भऽ रहल अछि। लोकार्पण कऽ रहल छथि अरविंद ठाकुर, नारायण जी, योगानंद झा हमर अध्यक्ष महोदय और संपादन मंडलक एकटा सक्रिय सदस्य उमेश मंडल। आब ओहि पत्रिका देवनागरी संस्करण बंधुगण एहि तरह लोकार्पण सत्र संपन्न भ रहल अछि। एहि गाम कतेको विद्वान चर्च अछि से उत्कंठा छल। ओकर बाद पटना में मालवीय बहुत पूज्य विजयनाथ ठाकुर छलाह, हुनको से गामक संबंधमे किछु बुझबाक अवसर छल। एहन स्नेहशील व्यक्ति गाममे आज अपनाके धन्य बुझै छै। एहि परिसरमे दोसर सगर रहै छी। करीब 16-17 वर्ष पूर्व नवानीमे कार्यक्रम भेल छल, ओकर बाद एहिठाम भऽ रहल अछि। ई खतरी कार्यक्रम 90 से शुरू भेल। एकर मुख्य उद्देश्य छै मैथिली कथा साहित्यके विकास करब और एहि 20 वर्षमे जे कोनो कथा संग्रह प्रकाशित भेल अछि ओहिमे अधिकांश कथा सगर रातिक अवसर पर पढ़ल गेल अछि, सुनल गेल अछि। एहि कथा पाठक एकटा मुख्य विशेषता छै, एहिमे टटका कथा पढ़ल जाइ छै आ ओहिपर चर्चा होइ छै। जे कतहु प्रकाशित भऽ चुकल अछि, कतहु पढ़ि लेने छी, ओ कथा एहिठाम पढ़ल नहि जाइ छै। एकर मुख्य कारण छै जे कथा लेखनक प्रेरणा भेल, प्रेरणा भेटल। ई काज ई शान्त क्रांतिके रूपमे कऽ रहल अछि। दोसर महत्वपूर्ण जे काज करैत अछि, मुजफ्फरपुरसँ शुरू भऽ कऽ कलकत्ता, काठमांडू, विराटनगर, राजविराज, बनारस, बोकारो, जमशेदपुर, राँची, ठाम ठाम घूमल अछि। ओहिठामक मैथिल बंधु लोकनिमे एकटा जागरण अबै छै आ ओहिसँ ओहिठामक जे रचनाशील लोकसभ छथि ओ बेसी सक्रिय होइ छथि। एहि पर जाइ छी तऽ नव नव लोकसँ परिचय पाठ होइए। एहिसँ हमरा लोकनि जे साम्प्रदायिक सद्भाव अछि ओ बहुत अधिक बढ़ैए। एहि कथा साहित्यके, एहि कथा गोष्ठीके एहि चीजसँ एक सामाजिक क्रांति सेहो कहि सकै छी। एहिके हमरा लोकनिके आयोजक छथि जगदीश कुमार मंडल जी। बहुत दिनसँ लिखै छलाह कि 1-1.5 साल पूर्व जखन कथा गोष्ठीमे ला कथा पाठ भेलनि और हुनकर कथा चेतना समितिसँ प्रकाशित भऽ रहा पत्रिकामे पहिल बेर छपलनि, एकर बाद ओ कोन स्तर पर कतेक लिखित लोकनिक सामने अछि ओहिपर तत्काल प्रतिक्रिया होइ छै। प्रतिक्रिया तऽ बहुतो गोटा घबरा आयल छै, लेकिन घबरेबाक नहि छै। ओहिमे ओ सुनियौ आ सुनिके जे कोनो अहाँके ओहिपर परामर्श दै छै ताहिपर कथाकार पुनः ओहिपर विचार कऽ के जखन सब उम्मीदवारे भऽ जेता, सब उम्मीदवारे हेता तखन एहि बेर गाममे मुखिया नहि बनत। जखन सब उम्मीदवारे हेता तखन एहि बेर गाममे मुखिया नहि बनत। एहि बातक चर्चा सगरे गाममे होइ छै। एक दिन अधिकारी बाबाके दलान पर विशेषर बाबू, चूना बाबू, धनानंद जी, चौधरी जी आ लक्षो मंडलक बीच एहि बातक चर्चा होइ छल। गपक क्रममे रमन जी कहलक, सब ठाम एहि बातक चर्चा अछि। जखन अन्यायी, नशाबाज, ठग सब समानक बले बले उम्मीदवार हुआ जा रहल अछि, जकरा डरे लोक अखने मुँह पर नहि बाजि पबैत अछि, ओहन व्यक्ति जो मुखिया बनता तो नहीं जान पंचायतक की स्थिति है से तो भगवाने बुझता। सुनील कहलनि, चौधरी जी अहाँ सब जे 5-10 बुद्धिजीवी व्यक्ति से सब सोचियौ जे कोना पहल हुआ। ई बात तऽ बुझलहुँ कोना पहल हुआ, परंच बिलाड़ि गर्दनमे घंटी बान्हत के समाजक स्थिति जे अछि, समाजक जे एखन जे समाजक स्थिति अछि ताहिमे ककरो ककरो बात मानत दुर्वचन कहत। एहिठाम कहबी छै, एहिठाम कहबी छै, अब भाग भागत तऽ भाग है, आ नहि तऽ अपने भागी, अपने भागी। हाँ, उपकारी बाबूसँ कहल भऽ सकैत अछि। पंडित बजला, किया ओ भगवान छै? भरोसी बाजल, भगवान तऽ नहि छै, परंच बेसी लोक हिनकासँ उपकृत अछि, तैँ बात मानि जाय तऽ भऽ सकैत अछि। शनिक साँझमे उपकारी बाबू गाम एला। गामक बुद्धिजीवी लोकके हुनकासँ सम्पर्क कऽ कहलनि, एहि बेर जे मुखियाके चुनाव हुअ जा रहल अछि ताहिमे बेसी अल्लाहे लोक खड़ा हुअ जा रहल छथि, जेना जे सदिखन दोसरके झपासा दैत ठकैत रहला, चोरी डकैती हत्या आ दलालीके रोजगार बुझलथि, दारू पीबि कऽ लोकके गारि देनाइ धर्म बुझै छथि, तेहन लोक जो मुखिया बनत तऽ नहि जानि पंचायतक की स्थिति होयत। तैँ हमरा लोकनि संगठित भऽ एकटा सुमुख उम्मीदवार चयन करी जाहिमे अपनेक भूमिका अहम अछि। उपकारी बाबू कहलनि, जखन अपने सभक इच्छा अछि तैँ काल्हिए राधाकृष्ण मन्दिर पर गामक बैसार हेबाक चाही। उपकारी बाबूक अध्यक्षतामे गामक बैसार भेल। ओ अपन उद्बोधनमे कहलनि, अपने सबके उपस्थित हेबाक खर्च देलहुँ जकर मुख्य उद्देश्य अपने सब जनते छी तथा हम कहय चाहै छी एखन धरि जतेक बेर होइत रहला, परंच एहि बेर सुनबामे आयल अछि जे मुखिया उम्मीदवार बाढ़ि आबि गेल अछि, जेना लगैए भेड़िया दशा भऽ गेल। एहि स्थितिमे पद्मपुर मुखिया नहि है। चुनाव बजला, अध्यक्ष महोदय, एखुनका समयमे मुखियाके जे अधिकार आ कार्यक्षेत्र भेटल जा रहल अछि ताहिमे अनुकूल जुअनकाके चयन सार्थक होइए, या तऽ बैसाखीसँ काज नहि चलत। एहि गप पर बूढ़ आ जुअनकाके बीच घोंघाउज हुअ लागल। कंठीर बाबू बजला, यौ टूना बाबू, पुरान कहावत नहि रहैत छै। अध्यक्ष महोदय कहलनि, अहाँ लोकनि निरर्थक हल्ला करै छी, पहिने तऽ ई विचार करू जे चयन कोना करब। ऋषि जी बजला, अध्यक्ष महोदय अपनेके जे बुझना जाय जाइत से करियौ। अध्यक्ष महोदय कहलनि, अकेला हम किछु नहि कऽ सकैत छी, सभक सहयोग जा धरि नहि होयत ता धरि हम की कऽ सकैत छी। कहावत छै, असगर बृहस्पतियो झूठ। दुखान भाइ कहलनि, एखुनका समयमे बेटा बापक बात मानै लेल तैयार नहि, तखन दोसरके कोना। एहि स्थितिमे एकटा कमिटीके निर्माण हुअ जाहिमे सब जातिक, सब भागक आ सब स्तरक लोक नहि कि कोनो एक जायब। बैसारमे उपस्थित लोकसभ एहि बातक समर्थन केलनि आ अध्यक्ष महोदय कमिटीक सदस्य लेल नाम कहलथिन। चूना बाबू जुअनकामे मिश्रजीके नाम आ प्रौढ़मे चौधरीजीके नाम कहलनि। तकरा बाद बैसारक लोकसभ शान्त भऽ गेल। शान्त भऽ ककरो केओ कहबे शान्त भऽ गेला, केओ ककरो नाम कहबे नहि करत, सब अपने नामक इशारा करय लगला। बुझना जाइत छल जे मुखियाक चुनाव भऽ रहल अछि। अध्यक्ष महोदयसँ नहि रहल गेल। ओ कहलनि, शान्त भेलासँ काज नहि चलत, तखन तऽ हम एहि आयोगक निर्माण हेतु दू गोटाक सहयोग चाहै छी, जेना सत्योजी आ कोचर। बैसारमे उपस्थित लोकसभ तालीक घड़घड़ाहटसँ स्वीकृति देलनि। अध्यक्ष महोदय एहि दुनूके सहयोगसँ 11 सदस्य, जखन कि एखन तक कतेक लोकके बर्बाद केने छी। दिनके राति आ रातिके दिन करबाक क्षमता हमरा लोकनिमे, संतरीसँ मंत्री तक पहुँच हमरा लोकनिक, आ देखियौ कोना चैन कऽ लेत अछि। एहि तरहक दोषक हवा बहय लागल। एहि तरहक अंतःकलहके समाप्त करबाक लेल अध्यक्ष महोदय एकटा और कमिटीके निर्माण केलथि जकर नाम पड़ल सुपर कमिटी। एहिमे ओहने व्यक्ति छलाह जिनकर इच्छा छलनि हम या हमर बेटा, हम या हमर बेटा, दोसर के कहबी छै हम सुन्दरी हमर बियाह सुन्दरी आ गामक लोक सब बंदरा बंदी। गाम में दू कमिटी बनि गेल आ दुनू के अध्यक्ष भेला उपकारी बाबू। हिनका अध्यक्षता में काज होयत से गामक लोक के विश्वास है, कारण वर्तमान समय में ई गामक विकासक स्तंभ मानल जाइत छै। उपकारी बाबू अपने नौकरी वाला व्यक्ति, समय के बड़ अभाव, परंच सामाजिक काज में अपन हानि हो जाए तो कोनो कोनो असौकर्य नहीं। उपकारी बाबू 11 सदस्य आयोगक अध्यक्षता करैत कहलनि जे हमरा लोकनिक ऊपर बड़ नमहर दायित्व अछि, एहिमे निष्पक्ष आ धैर्यक संग अनुसंधान करबाक अछि। मिश्र जी कहलनि जनमानसक भावनाके ध्यानमे रखैत एहन उम्मीदवारक चयन करबाक अछि जाहिसँ आबैवला समय दोषी नहीं मानय। रात्रि में सुपर कमिटी के विचार भेल। विचारक क्रम में सब सदस्य अपने अपने उम्मीदवारक वर्णन करे में लागि गेला। दोसर के बात सुनबाक प्रयासे नहीं करैत अंतोगत्वा अध्यक्ष महोदय कहलनि जखन सब अपने बारी के अपने बढ़ि के खोज करब तखन कमिटी के कोन प्रयोजन, तैं सब मिलकर एकटा उम्मीदवारक चयन करू जे सबसँ नीक होयत। बैसला 11 सदस्य आयोग किछु सदस्य के स्वयं उम्मीदवार बनबाक इच्छा छलनि, परंच अर्थक अभाव में विवश छलाह। गामक नीक परिवारक लोक वेदक इच्छा आदर्श के प्रति रहनि, कियाक तऽ जखन पंचायतक नाम बदल गेल छल तखन या अध्यक्ष महोदय बेराबेरीसँ सबसँ विचार विमर्श लेबऽ लगला। राति में सुपर कमिटी के बैसार भेल जाहिमे भस्मासुर कहलनि अध्यक्ष महोदय उम्मीदवारक चयन भऽ गेल। अध्यक्ष कहलनि निर्णय भऽ गेल तऽ बाजू। भस्मासुर कहलनि अइयो हमरा भाइसँ नीक दोसर के। राजो भाई कहलनि अध्यक्ष बिना मुखिया के हिनकर भाई कतेक ठकैत अछि आ भेला पर की करत, एहिसँ बढ़िआँ तऽ हमर बेटा, ओना हमहूँ कमजोर नहि, किएक तऽ कतेक बेर गाममे भोज केने छी। एहि तरह सब एक दोसर के विरोध करैत रहला आ अपन अपन या अपना छोट बेटाके लेल अड़ल रहला। सटू बाजल जखन सब एक दोसरे के विरोध करैत छी तखन उम्मीदवार के होयत, गाँवमे कोनो नौकरी तऽ नहि थिक। कोमलकांत कहलनि तू की बुझमे, एकर बराबरी नौकरी करतै। ओ मास्टरी जेना मास्टरी बहालीमे प्रत्येक अभ्यर्थीसँ कमसँ कम 1 लाख टका लेल जाइत छै। इंदिरा आवास योजना या मुख्यमंत्री आवास योजना एहि सबमे कतौ कतौ 6-7 हजार 10-10 हजार टका काउंटर खुलल रहै छै। लोक ब्रोंज कऽ दै छै कि साहब नाम छूटि नहि जाय। वृद्धाश्रममे 1 हजार मजदूरी करबाक लेल देल जाइ छै आ मनरेगा खुलबा मुखियाके जेबीमे मनरेगा मुखियाके जेबीमे रहै छै। हौ और कतेक नहि योजना रहै छै जकर कोनो था पता नहि छै। बटैत फुटैत मुखिया के कपारो यदि जरि जेतै तैयो बटैत फुटैत 50-60 हजार टका मासिक बचत छै। सठू बाजल ई विश्वास वाला बात नहि, तू ही कहै छह, तू तऽ तू ही कहै छह, कहैया तू ही कहै ठको के तू ही कह ठको कोन जमीन मकान ठको के कोनो जमीन आ मकान छल, लेकिन मुखिया होइते देखब 4 चक्का गाड़ी पर चढ़ैत अछि, आखिर कोना। एम्हर छोटू बाजल अध्यक्ष महोदय बैसार एम्हर छोटू बाजल अध्यक्ष महोदय बैसार समाप्त करू, बड़ राति भऽ गेल। और ओ कहलनि की करै जाउ, की हेतै, सब अपन अपन उम्मीदवार खड़ा करता, ककरो केओ मालिक नहि। अध्यक्ष महोदय सभाके फोन केलनि। दोसर दिन 11 सदस्य कमिटीक बैसार भेल जाहिमे कांतिराम आदर्शक नाम सुनौने आ लक्षो मंडल और सदस्य सब स्वीकृत केलनि। ई बात सुनते गाँवमे विपक्षी जे सुपर कमिटी के छलाह जे अपन बेटाके नाम या अपन नाम प्रयास करै छलाह करबैके लेल, ओ सब कहलनि ई तऽ जुलुम भऽ गेल, करै लए छलहुँ अपन भऽ गेल ओकर, से कोना हेतै, ई नहि होबऽ देबै। अंतोगत्वा ककरो केओ बात नहीं मानलनि आ सब ढेर लोक उम्मीदवार बनऽ लगला। जतऽ एक गोटा उम्मीदवार बनेने छलथि एहिठाम सब उम्मीदवार बनैके एकटा छोड़ लागि गेल। स्थिति एहन भऽ गेल जे जे चयन 11 सदस्य कमिटीसँ चयनित भेल छलाह से हारि गेला, 10 वोटसँ हारि गेला और भस्मासुर के भाई ठाकुर जीत गेला। ताहिके संग हम अपन दशनाधार समाप्त करै छी। जय हटेतै कि गरीबे के हटेतै? की भेलैया से नहि नहि सएह पूछै छियौ। एतेक जे महगाई बढ़ल जाइ छै तऽ गरीब गुरबा कोना के जीतै? बंशी डाँड़मे सँ तमाकूक चुनौती निकालैत अछि। ओ तमाकूके तरहत्थी पर उझलैत अछि, डिब्बीक दोसर भागक खप्पा खोलैत अछि आ नहसँ चून खखोरऽ लगैया। बंशी तमाकू चुनाबऽ लगैत अछि। ओकरा जेना किछु मोन पड़ैत छै। ओ बामा हाथक मुट्ठीमे तमाकू रखने अछि आ गमछाक फानी शांति बना कर रखी, हल्ला गुल्ला नहीं हुआ। फेर उठि कऽ बेचैनीसँ टहलैत कहैया, मुखियाबा आयल छलए। हमरा आश्चर्य लगैत अछि। हम पुछलियै, अहाँ ओहिठाम? हम आश्चर्य लगैत छल। मुखिया अहाँ ओहिठाम आयल छलए? ई तऽ आश्चर्यक बाते भेलै कि ने। हम अपन मुद्रा बदलैत पुछलियै, की बात छलैए से? बंशी के जेना ई बात कोनो पैघ नहि बुझाइत होय तेहने सन मुद्रा बनौने बाजल, बात की रहतै, मौनहर तऽ बड़का आ नहि तऽ बुढ़िया फूस। से की अपना गामक मुखिया महगाई के लऽ कऽ कलस्ट्री के घेराव करतै। ओ कहाँ दिन गाम गामक जनता के होहकारा देलकैए। ओकर कहब छै जे सरकार मटिया तेल डीजल पेट्रोलक दाम कम करो नहि तऽ हम कलस्ट्री जाम कऽ देबै। मुखियाबा के कहब छै जे जँ क्लस्टर बात पर ध्यान नहीं देतै तऽ ओकरे सोझामे भूखे मरि जायब, ताहूसँ नहि हैत तऽ देहमे आगि लगा लेब। हम विस्मित भऽ बजलहुँ। तखन तऽ मुखिया जी बड्ड पुरखा जकाँ बजैत छथि। बंशी मुँहसँ तमाकू थुकरैत बजैया, एह बजने हेतै, हौ एहि मोगियाबाके सट्ठा छै जे ओ कलस्ट्री जाम करतै। अनायास हमरा मुँहसँ निकलि गेल, भइयो सकै छै, नेता छै ने, ओ जनताके बुझा सुझा कऽ तैयार कऽ लेने हेतै। बंशी गमछासँ जेना माछी उड़बैत अछि, बुझलहक ने, तेँ आयल छलए। ओ कहै छलए जे एहन मौका पर जँ अहाँ सब संग नहि देब तऽ हम सरकारसँ कोना लड़ि सकब। हमरा जेना करेजमे अनिष्ट होयबाक डर सन्हिया गेल। हम डेराइते पुछलियनि, तऽ अहाँ की कहलियै? ओ गौरवपूर्ण मुद्रामे बाजल। हम कहलियै, जो बेटा, हमरासँ जे हेतौ से मदद करबौ, तो ने हमरा सबके चुट्टी पिपरी बुझै छेँ। ओ फेर उत्तेजित भऽ बाजल। कहलियै जे प्रेमसँ जब बेटा बनि कऽ एबै तऽ सीट काटि कऽ दऽ देबौ आ जँ बाप बनलै तऽ एकटा टूटल रोइयो नहि पड़ि लगतौ। जिज्ञासावश हम पूछि देलियै, तऽ अहूँ जेबै धरना प्रदर्शनमे? तोहर की विचार? हम अपन मोनक भाव नुकबैत रहलहुँ, सएह पुछलहुँ हेँ जे अहाँ जाकऽ ओहिमे की करबै? ओ तऽ नेता फेताक काज छियै। बंशी अनायास बाजि उठल, नहि नहि से तऽ जेबै, जखन वचन दऽ देलियै तऽ आब प्राण जाउ की रहू। हमर सभक बात आ बाप एक छै, जकर बातक कोनो ठेकान नहि ओहो मनुख कोनो मनुख भेलै। हम सशंकित बजै छी, ठीके छै, जायब तऽ काते करौटे रहब। एहन अवसर पर पुलिस लाठियो गोली चलबैत छै, ताहि सबसँ बचले रहब। अहाँके कोन एहन स्वार्थ अछि जे? ओ हमरा गपके बीचेमे लोकैत बाजल, हमर स्वार्थ कोना नहि अछि? गरीबीसँ कोनो एक गोटा मरैए? बंशी छेहर छेहर दाँत निपोड़ि कऽ हँसैत अछि। कहै की छियह, हमरा कोन धियामे कुत्ता खिदैन चाटे कुत्ता। हमहूँ हँसबाक अभिनय करैत छी। ओही दिन साँझू पहर मुखिया फेर बंशीक ओहिठाम आयल छलै। रातुक अन्हरियेमे सबटा योजना बनलै जे काल्हि कोना की करबाक छै। हमरा एहि सब घटनाक जानतब एम्हर ओम्हरसँ भेटैत छल। हम आश्चर्यचकित छलहुँ जे जे मुखिया 4.5 सालमे गामक भलाई करबामे असमर्थ छल तकरा आइ समस्त गरीब गुरबाक चैन कोना बेचैन कऽ देने छलै। कखनो कखनो ई लगैत छल जे आबयवला चुनावक लेल कहीं कोनो राजनीतिक दाव पेश तऽ नहि कऽ रहल छै मुखिया। 6 मासमे विधानसभा आ पंचायतोक चुनाव होबयवला अछि। कहीं बंशी भाई सन सुविधाके राजनीतिक चौसरक मोहरा तऽ नहि बनायल जा रहल अछि। मोन मुदा अमुखिया काटि कऽ रहि गेल। इहो कोनो किछु नहि छै, सभक लेल बेकार। सब इएह कहै छै, धौर ओहो कोनो मनुख छै, साफ मोचन, ओ तऽ मांग पुरुष भेल बबला। आइ मुदा वएह बंशी मुखियाके लेल एतेक महत्वपूर्ण कोना भऽ गेल छलै। ओहिना टक टक टकैत राति बीत गेल छल। भोरसँ फेर अपन दैनंदिन जीवनमे व्यस्त भऽ गेल छलहुँ। रतुका गप कखनो काल मोन पड़ैत छल आ कोनमे जेना हुदुक्का मारि जाइत छल। भोरका करीब 9 बाजल छल हेतै। हमहूँ स्नान कऽ कऽ विद्यालय जेबाक लेल तैयार भऽ रहल छलहुँ। बंशी भाइ दरवज्जा पर आबि हाक देलनि। हमर धड़कन बढ़ि गेल। झट कऽ बाहर अबै छी। बंशी भाइके देख जेना मोनमे संतोष हुए। बंशी भाइ लाल टूटू धोतीक ढट्ठा बन्हने, पैरमे चमड़ाक जुत्ता, नवे गोल गंजी आ नवे लाल चैखानावला गमछा कान पर रखने दमक बाइ भैंस दैत छथि। हमरो चौर करबाक अवसर भेटैत अछि। बंशी भाइ सासुर जेबै? बंशी गंभीर भऽ गेला आ अपन कपड़ा दिस देखबैत बजला, सबटा पेटीमे धरल छलै, रखने रही तऽ की होइतै? नव कपड़ा तऽ कतहु जाइए आबऽ लगै छै ने। हमरा हँसी लागि गेल। ओ कान परसँ गमछा उतारि कऽ उतारलक। मुँह पर जेना घामक बुनबुन्नी आबि गेल छलै। ओ घामके पोछैत बाजल, ठीके छै, चलै छियै एखन। छुट्टी भऽ जायत तऽ कलस्ट्री दिस अभियान घुरैत फिरैत। बंशी देव झाड़मे विदा भऽ गेल अभियानी पुरुष जकाँ। विद्यालयसँ घुमैत काल जेना अकस्मात बंशी भाइक गप मोन पड़ि गेल। हम अपन साइकिल जिला मुख्यालय दिस घुमा लेलहुँ। किछु दूरेसँ देखैत छी गजगज करैत लोक, बड़का बड़का बैनर सब टाँगल, मोटगर अक्षरमे लिखल महंगाई के खिलाफ आत्मदाह। जहिना जहपटार लोकक भीड़ छलै तहिना पुलिस सेहो शासन करैत छल। भीड़सँ बाहर कतेको पुलिसक गाड़ी, दंगा नियंत्रण लिखल बंदवला गाड़ी आ आगि बुझेबाक गाड़ी सब ठाढ़ छलै। भीड़ ततेक बेसी छलै जे आगूक लोक देखाइ नहि पड़ैत छल। हम भीड़मे बंशी भाइके तकैत छलहुँ, जिज्ञासु बनल। भीड़मे सब जिज्ञासु छल जेना। हमर गामक मुखिया मंच पर गरजि गरजि कऽ भाषण कऽ रहल छल। मोनमे संतोष भेल जे हमरो मुखिया एहन पुरखा बनल छल। ओ गरजैत बाजि रहल छल, एक भोरसँ हम चेतौनी दऽ रहल छियै, आब 5 मिनटक भीतर जँ प्रशासन हमर मांग नहि मानत तऽ हमसब बेराबेरी प्रशासन कानून आत्मदाह करब। भीड़मे सँ केओ बाजल, जे पूरा से करू, प्रशासनक बापक दिन छियै जे महगाइ हेतै। मुखिया आवेशमे नीचाँ झुकि कऽ मटिया तेलक डिब्बा उठबैत अछि। ओकरा डिब्बा उठैत 3-4 गोटा डिब्बा उठा लैत अछि। भीड़मे खलबली मचि जाइत छै। सब एड़ी उठा उठा कऽ आगाँ तकैत अछि। हमर कोर दलमलित होबऽ लगैत अछि। कहीं बंशी भाइ सेहो नहि होबय। एतबहिमे लारा जोर पकड़ैत अछि, बंशी भैया मत घबराना, तेरे पीछे नया जमाना। हमर कसमसी आर बढ़ैत अछि। पुलिस सेहो साकांक्ष भऽ जाइत अछि। बंशी डिब्बा भरि मटिया तेल माथ पर उझील लैत अछि। हम धिया पुता जकाँ कूदि कऽ रोकबाक चेष्टा करैत छी। ओ मटिया तेलमे नहायल दुनू हाथ जोड़ने चारू भाग नचैत अछि। मुखिया बंशीके सलाइ देबाक लेल हाथमे रखने अछि। मुखिया सलाइ फेकबाक लेल हाथ उठबैत अछि आ बंशी सलाइ उठबाक लेल साकांक्ष भऽ हाथ मोड़ैत अछि। पुलिस झपट्टा मारि मुखियाके हाथसँ सलाइ छीनैत अछि। मुदा ताबतमे तऽ बंशी धुथुआ कऽ जरऽ लगैत अछि। ओ चिचियाइत चारू भाग नचैत अछि। आगिक लपट भीड़ ओम्हर भगैत अछि। किछुए क्षणमे ओ नचैत आगिक लपट धरती पर धम्मसँ खसैत अछि। समूचा भीड़ मर्माहत भऽ जाइत अछि। मुखिया जी मुदा अपन गौरवशाली प्रदर्शन पर गौरवान्वित होइत घोषणा करैत छथि, ई तऽ हम नमूना पेश केलहुँ हेँ, असली खेल तऽ एखन बाँकी अछि। ई सब खेल देख हमरा चौल आबि गेल। हम खसि पड़लहुँ। जखन हमरा होश आयल तऽ हम सहकर्मी सब हमरा सोझा छलाह। वएह सब हमरा घर तक पहुँचौलनि। हमरा आँखिसँ दहो बहो लोर बहऽ लगैत अछि। बेचारा बंशी। सहकर्मी सब जाइत काल सांत्वना दैत कहलनि, अहाँ चैनसँ सुतू, एना जँ सोचऽ लगबै तऽ कहियो चैन नहि भेटत। मोहन जगदीश जी और ऋषि वशिष्ठ के पहिनो सुनने छियै, हुनकर पोथियो प्रकाशित छनि। दुनू कथामे जे करबाक अछि से बहुत स्पष्ट, करबाक से बहुत स्पष्ट बात सोझामे, तथ्य बहुत स्पष्ट। जेना दक्षिणा धार दक्षिणा धार ओ शीर्षके अपने आपमे जे छै से स्पष्ट छै। अहाँ सब हमसब किसान कृषक परिवारके खेतिहर परिवारके करैवला सब छी। बेचना अपने दिसमे काज तऽ करै छै, लेकिन अपने दिसमे जे छै से सरकार जाइ छै। जेना हम बुझलियै ओहि खिस्साके जे आइके समयमे लोक अपने दिस बेसी तकै, दूसरा दिस नहि तकै छै। दोसरके लेल अपन बेसी स्वार्थी भेल जा रहल लोक अपने हितमे सोचैए, भले ओ गलत हुए सही हुए, एहन लोक हुए। से बात शीर्षक से लऽ के पूरा कथा में। ताहिमे एकटा बात ई जरूर छै जे कथा और चयन के कोना प्रभावक शैली रूपसँ प्रस्तुत करै छी। भाषा चयन, शब्द चयन, एक दृष्टि कथा देखला पर पहिल दू कथा जे छै से श्रोताके हमरो बेसी आकर्षित केने है। तो एक बात भेट आयल जे साहस से हमर नवका कथाकार लोकनि में बेसी छै। एकरा लेल जे लोग एहिठाम जुटल छी, जो कोनो लेखक के पैघ कथी बनबै छै, अहाँ जे भाषा में छै ओकरे बदौलत कएलो तऽ अहाँके क्षमता, अहाँके पुरुषार्थ एहि बातमे देखल जाय जे मैथिली के कैपेसिटी के अहाँ कतेक बढ़ेलियै मैथिलीमे जे तऽ ई अहाँके पुरुषार्थ सबसे से हमसब करै छियै। एकरा लेल दोसर छलियै लोककथा पर फरिछाबै छी। काठके से नारी मूर्ति बनायल गेलै और ओकरामे प्राण प्रतिष्ठा भेलै। ओकर बाद से 4 गोटे जे ओहिमे इन्वॉल्व छलाह, ओहि 4 गोटेमे विवाद भेलै। विवाद के बाद राजा लग जाकर ओ झंझटके फरियाल गेलै। फरियाल गेलै। कुल मिलाकर बात उभरि कऽ की एलै? बात उभरि कऽ ई एलै जे एक चुटकी सिन्दूर जे छी से सबसँ इम्पोर्टेंट चीज छै, सबसँ महत्वपूर्ण चीज। जे एक चुटकी सिन्दूर लगेलकै से ओकर हक सबसँ बेसी भेलै। ई बात पहिले ओहि लोककथामे उभरि कऽ एलै। कथाकार कहलखिन हँ से ओझका सत्य छी ई, हमर कथाकार लोकनि एकरा सोचै। आइके जमानामे, आइके 21वीं शताब्दीमे से की नारी पर ओकरे अधिकार छै जे ओकरा एक चुटकी सिन्दूर देलकैए, अथवा जे ओकर मान मर्यादाके, ओकर गरिमाके रक्षा कए सके। विजयदान रेखा जे बहुत पैघ क्रांति केलखिन राजस्थानी भाषामे, से इएह केलखिन जे ओ लोककथा 100 बरस पुरनका कोनो कथाके उठेलखिन। हमर नानी दादी परनानी सब जे रूपमे ओ कथा कहै छली है वही रूपमे कथाकार लिखने चलि जा रहल छै, लिखने चलि जा रहल छै। मुदा जखन झंझटमे कथा पड़ै छै तऽ ओकरा जे ओ फरियाबै छै, ओना फरियेबाक चाही। तऽ नवका कथाकार लोकनिसँ हमसब आग्रह करै छी जे एकटा अभियानके तौर पर एहि बातके चालू कयल जाय जे हमरा सबके गाम घरमे जे छिड़ियायल अछि लोककथा, जकरा आइ तक ओ कोनो साहित्यमे लिखित नहि भेलैए, तकरा आनल जाय और ओकरा औझका फार्मूलाके आधार पर, औझका जे जीवनके आवश्यकता छै, औझका सामाजिक अत्यंत बहुमूल्य टिप्पणी अध्यक्ष कवि के रूप में कथा कोकिल में लगेबाक लेल असंख्य लोक उपस्थित भेल। नवीन पीढ़ी लोक साहित्यक अध्येता के रूप में कथा गोष्ठी के विशिष्ट पहचान छै। जोन मजदूर से लए के विशिष्ट जन तक छै, 6टा सँ बेसी पोथी सब आनंदित भऽ के कथा लोक साहित्य पर आधारित प्रकाशित भऽ चुकल छै। जाहिमे नवीनतम पोथी कथाकारक बीच के जे मैथिली महीन दूरी अछि से एकदम गहवर गीत जे साहित्य अकादमी से प्रकाशित अछि, चलैत रहै, आगू आगू तक चलैत रहै, आरो चलैत रहै, शतक पुराबै, यह एखन हमरा 6टा पोथी। और हमसब सुनी डॉक्टर महेंद्र नारायण आयोजन भेलै, तकर अध्यक्षता प्रसिद्ध कथाकार आ एकर संचालन कऽ रहल अछि युवा कथाकार अशोक कुमार, जखन कि अध्यक्षता प्रसिद्ध कथाकार आयोजन में से लए के बेसी पुरान कथाकार 40टा से बेसी कथाकार एहि आयोजन में 6 बजे आरम्भ भेल अछि। 6 बजे भोर चलत। कहि सकै छी जे आयोजन अपना हिसाबे सफल भेल अछि। संजय के संग बेरमा फूल, बर्तन सेट, बाल्टी सेट, 4-5 अटैची, नुआ बस्तर, साड़ी श्रृंगार आदि सेहो कलकत्ते से अनने अछि कुसमी। एहिठाम चाउर दालि तीमन तरकारीक ओरियान कयने अछि, सेहो टेंट हाउस आ हलुआई केर शाही आदि दऽ देने अछि। आइ मटकोर छियै से सगर टोलक आइ माय दाइ सब गीत गानि लोल लेल आ मटकोरबा माटि कोरऽ चूल्ही पट्टा देबाक लेल जमा भऽ गेली सब अछि। कुसमी पियर चुनरी माथ पर लऽ रंभाके बजाओल गेल अछि, मुदा रंभा कतौ नहि भेट रहल अछि। घोल फचक्का भेनाइ स्वाभाविक। बाप दरवाजा धरि गेल, चारू भर खोजल गेल रंभा, बाहर भीतर टोल पड़ोस सखी बहिनपा सब ठाम खोजल गेल। ओ से बेनीपुर वाला छै से तखन तू ई बात सब my बापू के नहीं कहलही? नहीं, तखन तो तोरो मन हेतो रंभा। नहीं से नहीं अछि तऽ ई कोनो जुलूम छै? बड़की बहिन के दुख नहीं हेतौ? ओकरा दूटा बच्चा सेहो छै, ओहुना तोहर पाहुन ओकरा दुख दैत रहै छौ, तू केना ओकरा सौतीन बनि भेल बनबहीन? चारि गोटे सदिखन बुझारैत लेल हिनका दरवाजा पर बैसले भेटत, से एखनो दू चारि गोटे बैसले छथि। मार्शल रुकल तो दू चारि गोटे नहीं, पूरे 9-10 गोटे मार्शल से उतरला। हुनका सभक हुलिया ई बतबै छल जे ओहो सब कोनो कम वजनक लोक नहीं, मुदा से कोनो उजूर लऽ कऽ आयल हो से बुझना जाइत छल। अंतिम में मार्शल से जीवछे टा उतरला। उतर महादेव बाबू के अभिवादन केलनि, नमस्कार समय, नमस्कार नमस्कार, आओ आओ बैसल जाओ। महादेव बाबू दुनू हाथे कल जोड़ैत आ स्थान दिस इंगित करैत बजला, अहूँ बैसियो। हाँ हाँ बैसै छी। महादेव बाबू बैसैत बात आगू बढ़ेला, बड़ बेस झमटगर अहाँ जकाँ अयलहुँ, की कोनो खास विशेष बात? बड़ नीक लागल। हमरा सबके व्यवहारिक जे रहन सहन अछि, बात विचार अछि, सब पर दर्शल अछि। आइ तक हमरा सबक कोनो चर्चा वर्चा नहि, नया नया आयल तऽ सबके जिज्ञासा छै। अहाँ भीड़ेसँ अन्दाजमे आबि जायब जे हमरा सबके कतेक जिज्ञासा। कमलेश्वर हमरा बहुत नीक लगैए। ओना हम मुसलमान छी तैयो हमरा मैथिली भाषासँ बड़ लगाव अछि। हमसब बजितो छी मैथिली, पूरा मैथिली चलैए गाम घर। ई प्रोग्राम एहन एहन जब प्रोग्राम होइ छै तऽ हम जे छै से कहियो ओहिमे जरूर भाग लै छी आ बहुत नीक लगैए। हम मैथिली लिखितो छी किछु किछु कविता वगैरह, तैँ लऽ कऽ। आ ई बहुत सौभाग्यक बात छै जे हम जे माटि पानिमे जे माटि पानिमे हमसब छी, ओहि माटि पानिक जे युवकसभ अयलाह उतरलहुँ नेपाल आ तखन गंगा तक, हुनका सभक जे छै से दर्शन भेलै आ नीक नीक कथा सब जे छै से कहि कऽ सुनै। मोहम्मद उल हसन। बच्चा सबक पूरा आनंदके नजर बुझा रहल है। हमरा सबके नहि छलै एहि तरहके विद्वान सब पृथ्वी पर हमारा गाँवके सौभाग्य ग्रामीणके फेर होइ पुनः होइ बार बार होइ, ओहिमे हमरा सबके तन मन धन जे भगवान देने छथि पाइ लागै छै, पाइ दै छी देब। हमरा ई कथा बहुत नीक लागल और ई समयके अनुसार बहुत नीक छै। और अखन जे समय जा रहल है ताहि अनुसारमे जे पहिल कथा हम सुनलहुँ मिथिला धाम से जतेक आइ काल्हिक कोनो कार्यक्रम होइ छै ओहिमे चाहै छथि जे हम एकर अध्यक्ष मंत्रीक पद ली आ कहुना कमा ली, एकरा लेल लोक प्रयत्न करै छथि। दोसर कथा सुनलहुँ जे मुखियाके जे सहयोगी छलै तऽ सहयोगी अपन जान दऽ लेलकै। एहि तरहक आदमी आइ काल्हि नहि छै। गपशप तऽ बहुत हुनका सङ्गे नहि भेल, लेकिन पहिने ओ धरोधर मुखिएके ओहन अवसर होतै तऽ ओ भागि जेतै। तेसर कथा सुनलहुँ चुटकी भरि सिन्दूर, तऽ सेहो हम देखलियै इहो समयके अनुसार हेबाक चाही। आइ काल्हि लोक सिन्दूर दऽ लै छै आ ओकरा छोड़ि देलहुँ, 2-3 टा विवाह कऽ लेलहुँ ओकरा छोड़ि देलहुँ। एहिमे पुरनका विचारके अनुसार सिन्दूरके महत्व हुनका राखक चाही। जकरा ओ सिन्दूर दै छथिन ओकर निर्वहन ओ करथि। तैँ हम एहि कथा सब सुनि कऽ प्रसन्नचित छी। हम चाहै छी जे ई कथा एहि तरहक आयोजन फेर कयल जाय। जगदीश जी हमर संगी छथि, हम कॉलेज जनता ललित नारायण जनता कॉलेजमे प्रोफेसरके कार्यसँ निवृत्त भेल छी, सेवानिवृत्त भऽ गेल छी। नाम हमर छी मुकेश्वर झा। घटना तऽ हमरा सब कातमे बहुत घटैए, लेकिन हुनका एकटा भाषाके अभिव्यक्ति जे छै ओ अमूल्य छै। आइ एहिमे होइत रहतै जे हमरा सबके। हमर नाम मंडल। एहिठाम गाँव घरमे साहित्यिक गोष्ठी ई बहुत पैघ ओहूठाम ग्रामीण अंचलमे साहित्यसँ परिचित हेताह जे नहियो पढ़ने छथि, तऽ ई गाम घरके लेल बहुत सौभाग्यक गप छै। हमर नाम राजदेव मंडल। की ई आयोजन केहन रखू? जी, बहुत बढ़िआँ आयोजन। खास कऽ कऽ हमरा तऽ एहि बातसँ प्रसन्नता अछि जे जहिना हम पोस्टकार्ड पर लिखने रही जे समस्त ग्रामीण व्यवस्थापक छथि, तहिना अखन धरि पूरा समुच्चा गामक लोक और महिला बच्चा सब केओ अखन तक डटल छथि और नीकसँ कथा श्रवण कऽ रहल छथि। कष्ट भेल? कष्टक अनुभूति तऽ किछु समय अनुकूल थोड़े भऽ जाइ छै। गर्मी छै, ओना ग्रामीणक जे सहयोग अछि ओ गर्मियो जेना एकदम शीतल बना दैए। कएटा पोथी लोकार्पण भेल? लोकार्पणमे 6टा पोथी लोकार्पित कयल गेल हँ, जाहिमे उपन्यास, कथा संग्रह ई सब एलै हँ। ई तऽ बहुत खुशीके गप अछि जे मैथिली साहित्यमे उपन्यासक अभाव बहुत दिनसँ आबि रहल छल, मुदा आब जे गतिविधि देख रहल छी ताहिमे लागि रहल अछि जे नहि, आब उपन्यास मैथिली साहित्यके श्री वृद्धिमे अपन बहुत योगदान स्थापित कऽ रहल अछि। काठ बाँसक चोर अछि, मुदा अहाँ तऽ ओकर नाम नहि कही, रामचंद्रक नाम कहै छी। खैर, दोसर स्मरण हैत जे अहाँक पट्टीसँ हमरा एकोटा वोट नहि भेटल छल। ओहि कालमे तऽ अपन डीहीके वोट देलियै। ओ महापुरुष छथि कतऽ? किएक नहि हुनके जाकऽ कहै छियनि? मोहन बाबू तिरछि कऽ बजला, हँ हम वोट तऽ नहि देलहुँ, मुदा हमरो मुखिया तऽ अहीं छी कि ने, तेँ अहीँके कहै अयलहुँ अछि। मानि लेलहुँ अहाँके बात, अहूँके मुखिया हमही छी, मुदा ई काज मुखियाके नहि सरपञ्चक छै, हुनके जाकऽ कहियौन, हम एहिमे किछु नहि कऽ सकै छी। मुखिया जी एतबा कहि ग्राम सेवकसँ गप करय लगला। मोहन बाबू सोझे सरपञ्चक दलान पर पहुँच कऽ जोर जोरसँ चिकरय लगला, हमरा न्याय चाही, कतय छथि सरपञ्च, बहराउथ आ हमर मोकदमा दर्ज करू। सब जनैत अछि जे रामचंद्र हमर शीशो गाछ चोरा कऽ काटि लेलक, मुदा केओ पंचायती करै लेल तैयार नहि अछि। जा धरि फैसला नहि हैत हम अन्न जल ग्रहण नहि करब, नहि करब, हम प्रतिज्ञा करै छी। हो हल्ला सुनि कऽ सीताराम बाबू अङ्गनासँ बहरेला। की भेल मोहन भाई, एना किया तमसा गेलियै? तमसायब नहि तऽ की, हमर गाछ रामचंद्र काटि लेलक आ तोरा सब लेल धनसन। मोहन बाबू और जोरसँ बजला, आस्तेसँ बाजू ने, हम बहिर नहि छी। आइ धरि अहाँके एकोटा गवाही देनहार नहि भेट सकल आ दोख दै छियै सरपञ्चके, एहिमे सरपञ्च की करत? से तोरा कहलासँ नहि ने हेतौ, सरपञ्च तो छह कि तोहर कनिया, हुनका कोन भरायल है? बता तऽ नहि भऽ गेलहुँ अहाँ? हमर कनिया अहाँके भावो भेटी से नहि बुझल अछि की? वोट मांगै कालमे सबके पैर छुप छुप कऽ गोड़ लगने फिरै छलखुन, ताहि कालमे भावो भैंसुरवला विचार नहि छल। हमरा फैसला चाही, बस फैसला चाही तऽ चलि जाउ सकरी थाना, चलि जाउ मधुबनी कचहरी, एतय कोनो फैसला होइवला नहि अछि। नहि जानि किम्हरसँ लाल दाइ आबि गेली, मोहन बाबूके हाथ पकड़ि कहै लगली, रौ भांग खेने छै कि कारी दारू पीने छै? सीतारामक कन्याके पूर्ण मास छै, नैहर गेल छथिन, आब तऽ 3-4 मासक बादे एथिन। हम की जाने गेलियै ई सब बात कहि मोहन बाबू ओतहुसँ विदा भऽ गेला। आब के करत फैसला? मनुख तऽ नहि, हँ बाबा उग्रनाथके कहि कऽ देखै छियनि। बड़बाइत मोहन बाबू पोखरि महार पर चलि गेला आ शीशोक 4-5 गोट ठुहरी चुनि गमछामे बान्हि लेला। कालीकान्त बाँस पर चढ़ि पात तोड़ैत छल। पूछ बैसलनि, ई लऽ कऽ की करबै कक्का? आइ फूल बेल पात नहि, इएह शीशो कुहरी चढ़ेबनि बाबा उग्रनाथके, आब हुनके फैसला करय पड़तनि। एतनीटा काज लेल बाबाके किया खरान करबनि? जे गाछ कटलक ओहो मनुखे अछि आ अहूँ मनुखे छी, तखन बीचमे भगवानके अनबाक कोन प्रयोजन? कालीकान्त नीचाँ उतरैत बाजल, हमरा सबटा बुझल अछि, अहाँ अनेरे सबटा सबके खुशामद करैत रहलहुँ, अपन फैसला अपने किएक नहि कऽ लै छी? अपने कोना करबै अपन फैसला? मोहन बाबू अकचकाइत बजला, जेना हम करै छियै तहिना। कालीकान्त बिहुँसैत बाजल, तोँ अपन फैसला अपने करै छह से कोना? सुकना हमर छागर चोरा लेलक तऽ हम ओकर गाभिन महीँसके माहुर खुआ देलियै। महापाप, राम राम, ई की केलक? कोनो पाप नहि कका। दामोदर ठाकुर मेलामे बिना कारणे हमरा एक थापड़ मारि देलक, तखन तऽ हम सही गेलियै, मुदा काल्हिए करेली चौरमे नीक जकाँ मुँह कान भसका देलियै। आब उघरैत रहब, अहूँ इएह करू, जेना हैत तेना, छोड़ू नहि। हमरासँ ई सब नहि हैत, हमरासँ ई सब नहि भऽ सकैत अछि बाबू। मोहन बाबू आस्तेसँ बजला, हैत हैत, अहूँसँ हैत, सामर्थ्य तऽ सबमे रहै छै। कहि कालीकान्त फेर बाँस पर चढ़ि गेल। मोहन बाबू गमछासँ खूरी झाड़ि घर दिस विदा भऽ गेला। कालीकान्तक एक एकटा शब्द हुनक कानमे सिद्ध मंत्र बनि गनगनाय लगलनि। बाँहिमे बल, आँखिमे ज्योति आ मोनमे उत्साहक एहन संचार होमय लगलनि जे प्रति क्षण ओ परिवर्तित होइत रहला। भीजल बारूद रौदमे सुखा कऽ विस्फोट करबाक सामर्थ्य प्राप्त कऽ लेलक। रातुक तेसर पहर भेल। मोहन बाबू ओ मोहन बाबू नहि रहला जिनकर कथा हम कहैत छलहुँ। ओ साफ बदलि गेल छलाह। चुपचाप उठि कऽ ठाढ़ भऽ गेला। हाथमे किछु लेलनि, की लेलनि नहि देख सकलियै, अन्हार छल, आ निकसि गेला अपन फैसला अपने करय। एकरा नहि किछु कहियौ बौआ बौआ। कहे गोर दसेक धाप भेलनि गोसाई बाबूके, पहुँच गेला बुढ़िया। ताहिसँ पहिने बुढ़ियाक देह पर छौकी पड़ि चुकल छै। तथापि ओ आम चोभक नहि बंद केलक, तथापि ओ आम चोभक नहि, शरीर देह ओकर ऐठ गेल रहै, तथापि ओ आम, तथापि ओ आम चोभक नहि छोड़लक। लगै छलै ओकर खोइछाके निखोज उखड़ि कऽ उड़ि जाइ छलै। ओना दाँत रहितै तऽ आँठीके सेहो चिबाइ जाइत, मुदा छल तऽ दंत विहीना। मनीष बाबू मुसाई बाबू कहल, बाबूजी कतबो बना के दिए ओ नहीं मानल। जगदीश मंडल के नहीं रहल गेल, जगदीश मंडल के नहीं रहल गेल। ओ कलम बागक कातमे एकटा खेतमे छला, ठाढ़ भेल भेल सब तमाशा देख रहल छल। कहे हमरा देखैमे अथी हो जाइए तऽ क्षमा करब। ठाढ़ छला, ओ सब तमाशा देख रहल छला। हाँ, ओ कहल, मनीष बाबू ई जतेक जीरात आ काश जमीन के देख रहल छै, बकाश जमीन के देख रहल छियै, से सब जमीन गरीब गरीबक थिकै। राज दरभंगा दरभंगा नीलाम करा कऽ अपन जीरात में पिया देलकै। राज दरभंगा जमीन के दखल कऽ अपन जीरात में पिया देलकै। ई कलम बाग जहाँ अहाँके डौरी फूल घर लगक फुलबाड़ी जमीन आ ड्योढ़ीक आगू पोखरि एकरे बाप पुरखा थिकै। हाँ, एकरे बाप पुरखा थिकै। सबटा सम्पत्ति नीलाम करे। अहाँक परबाबा परबाबा राज दरभंगाक सर्किलक मैनेजर भेला, एक बाप पुरखा सबटा सम्पत्तिके नीलाम कराय स्वयं लऽ लेलखिन। अपने पिताजी ठाढ़ छै, ई सब किछु दै छथिन, मुदा एकटा आमके लेल बुढ़िया छोट मारि खैलक अछि। मारि बुढ़ियाके मारि तऽ बुढ़ियाके लगिए गेलै, अभी ई मानवताक देहके सेहो लहू लहुआन कऽ देलक। गोसाई बाबू ओकरा कनि पढ़ैमे अथी भऽ रहल। गोसाई बाबू चुप ठाढ़ छलाह। जगदीश मंडलक गप, हाँ जगदीश मंडलक गप, जगदीश मंडलक गप हुनका करेजमे काँट जकाँ चुभि रहल छल। चुप ठाढ़। तो गड़बड़ा है। हँ कहिए। जगदीश बाबू जगदीश मंडलक कथन मुसाई बाबूके करेजमे काँच जकाँ चुभि रहल छलनि, मुदा ओ चुप छलाह। की बजता, हमरा कहऽमे कनि दिक्कत भऽ जेतै जे आँखि सेहो जा देने जेना। आइ हमरा आमा तिनकेँ चन्द्रमाक पियास लागल, सुप्त मनकेँ लुप्त विभवक रस भरल अनुभूति जागल। एतबा नहि, चल जाइ छी। दूटा पाँती बेरमाके लेल कि दिव्य भूमि बेरमा हम आबि गेलहुँ, कि दिव्य भूमि बेरमा हम आबि गेलहुँ, देखैत हमसभ तिलकित गेलहुँ। हमर कथाके शीर्षक अछि नारीक विक्षोभ। हम ताहि दिने लाल कोठी भागलपुरमे रहैत छलहुँ। सुल्तानगंज स्टेटक ओहि प्रसिद्ध कोठी सुल्तानगंज स्टेटक ओ प्रसिद्ध कोठीके शान छलै, गुमान छलै, मैनेजरके तुम कलमा छलै। ताहि दिने ओहिठाम लोकक जिंदगीके तीन श्रेणी छल, एक जमींदारक, दोसर टुटपुजियाक आ तेसर साहित्यकार ओ कथाकार लोकनिके। तिलका माझीके हाट, बूढ़ानाथक घाट आ लाल कोठीके ठाठ देखबा गेल छलै। सहरसा जिलाके सुपौल अनुमंडलमे हमर घर द्वार पड़वाने धारक हिता पर ढौआ कास पटेलसँ आच्छादित अपन अतीतके मलिन केने छल। अयबा जयबाके एकमात्र सुविधा नावे छल, एकरा अतिरिक्त सम्पूर्ण बालुका राशि। हमरा गामक एक युवक रमेश ताहि दिने TNJ college, ITNB छै, TNJ कॉलेजमे PG के अतिशय मेधावी छात्र छलाह। लाल कोठीसँ सटले अरिकंचन बोनक उत्तर हुनक डेरा छलनि। हमरा ओहिठाम हुनक आबर जात छलनि। ओ एक दिन अभर भोरे हमरासँ भेंट करय अयलाह। आन दिनक अपेक्षा हुनक मुँह फसल छल, आँखि निस्तेज, ठोर सुखायल। हम हुनक पीठ पर हाथ दैत पुछलियनि, रमेश आइ अहाँ बड्ड उदास छी, की कोनो खास बात? गामसँ चिट्ठी केना आयल अछि? किछु होइत अछि की? एतेक बात हम एके साँसमे पुछलियनि, किन्तु एकर प्रत्युत्तर हमरा दिस निर्निमेष तकित रहला। ओना टकटकी लगौने हम की बुझतहुँ, अगर जानी तऽ छलहुँ ने। ओ फक दऽ साँस छोड़लनि आ कहऽ लगला, भाय हमरे कक्षामे अपने सब दिसक एकटा मेधावी छात्रा पढ़ैत अछि। कक्षामे ओकर पोजिशनो रहैत छै, शेरो शायरी ओ एक एक धाप अगुआइल अछि। कॉलेजक सांस्कृतिक गोष्ठीमे भाषण, कविता, कैरिकेचर आ चुटुका कहबा मुर्शी भऽ सकैत छै। एक सँ एक मेधावी छात्र ओकरासँ मुकाबला करबामे पछुआयले रहैत छथि। परिचय तऽ नहि अछि, मुदा ओकर नाम छै मुन्नी। हमरो कोनो उस्ताद ठीक कऽ दिअ जे हमहूँ किछु कहानी कविताके गुण हासिल कऽ ओकरासँ सम्पर्क स्थापित करी। हम कहलियनि, अहाँ एतबे लए परेशान छी, सब व्यवस्था भऽ जेतै। कहल छै उद्यमे नहि सिद्धन्ति कार्याणि न मनोरथै, नहि सुप्तस्य सिंहस्य प्रविशन्ति मुखे मृगाः। अर्थात उद्यम कयलासँ की नहि होइ छै, अर्थात सब किछु। अहाँ तऽ साहित्यक छात्र छी, कहलो गेल छै जिंदगी दरिया दिली का नाम है, मुर्दा दिल के ख्वाब जिया करते हैं। किछु दिनक बाद हम रमेशक लेल अपन मित्र जे तमाम लिटरेचरक दुर्धर्ष विद्वान छलाह हुनके साहित्यिक गुरु स्थिर कयल। वस्तुतः मुन्नीके बजबाक शैली, शब्दशिल्प सरस आ चित्ताकर्षक छल। ओ मंच पर आबि अपन वक्तृतासँ श्रोता लोकनिकेँ मंत्रमुग्ध आ प्रतिस्पर्धी लोकनिकेँ हतप्रभ करैत छली। लोकक इएह धारणा छलै जे अवश्य एकरा पाछू केओ अछि जे अपनाके लुकौने अछि आ अपन प्रतिभाके हिनका माध्यमसँ मंच पर आनि रहल अछि। किन्तु ई सब भ्रम छल। एकरा पृष्ठभूमिमे कोनो करिश्मा नहि छल। जँ विद्यापतिक पदावली, चंदा झा ओ लालदासक रामायण हुनका जिह्वाग्रे छलनि तऽ सूर तुलसीके अतिरिक्त गालिब मोमिनक शेर कंठाग्रे। अपन समग्र विकासक लेल ओ मर्यादित ढङ्गसँ स्वतंत्र छली, मतलब जे ओ आधुनिका आ अप टू डेट छली। रमेश प्रगति कऽ रहल छलाह। ओ नारी स्वतंत्रताके पक्षधर छलाह। दकियानुसी हुनका नहि छलनि। एहि सब विषय पर सतत हुनक लेख आ कविता सब सेहो मुन्नीके आकृष्ट कयने छलनि। दुनू गोटेमे एक दोसरक प्रति आकर्षण आ प्रेम भाव छल, ताहिमे सन्देह नहि। ई सीन हमरो देखल छल, किएक तऽ कालान्तरमे रमेश मुन्नीसँ हमरा परिचय करौने छलाह। कालेक्रममे मुन्नी सेहो हमर प्रशंसिका छली। ताहि दिने हमर 3 गोट कविताके पाँति हुनका तकिया कलाम छलनि। आब तऽ मोन नहि पड़ैत अछि, मुदा स्मरण करैत छी तऽ पहिल छल, हमने जाय देब अहाँके तऽ जायब कहाँ, एना चुप छी किया आइ बाजू। दोसर छल, बंधन मत ढीला कर सजनी मेरा संबंध पुराना है। आ तेसर छल, क्यों चले बकवास करने ए मेरे दिल संग। मुन्नी के पिता प्रशासनिक अधिकारी छलाह, my कुशल गृहिणी तथा भाई कतौ इंजीनियर। मुन्नी रमेशसँ अपन विवाह मुन्नी रमेशसँ अपन विवाहक इच्छा मायसँ निवेदित कयल। प्रेम विवाह का स्वयं पिता शुद्ध भेला, नामकुर देलनि। माय बेटी एक दिस बेचारे छाती पर पत्थर राखि एहि विवाहक स्वीकृति देलनि। मनसा एतबे छलनि जे कोनहुना एकर जीवन यापन सुखमय हो। सुनलहुँ जे रमेश आ मुन्नीक विवाह भऽ गेल, कनेक शंको भेल किएक तऽ प्रेम विवाह छल। एनुअल छुट्टीमे गाम आयल रही। परेड बैरकक जीवनसँ दिनक बैरकक जीवन किछु दिनक लेल स्थगित भऽ गेल छल। सब पत्नीक देवघर जयबाक विचार भेल। प्रस्थान कयलहुँ। बैद्यनाथ धाम स्टेशन पहुँचि सोझे मित्रक डेरा पर रिक्शासँ पहुँचलहुँ। ज्ञात भेल जे 1 सप्ताहक लेल ओ गाम गेल छथि। धर्मशालाके तलाशमे जाइते रही, किएक तऽ एकरा छोड़ि दोसर व्यवस्था छल। गलीसँ गुजरैत रही, हठात मुन्नी अभरली। कुमार जी नमस्कार, हमरा चिन्हलहुँ? हम छी मुन्नी। एके साँसमे बाजि गेली। नमस्कार कहि हम पुछलियनि, अहाँके देवघरमे देखैत छी, रमेश विजय छथि ने? अहाँसँ बहुत दिन पर भेँट भेल अछि। ई थिकी हमर पत्नी। हुनका नमस्ते। ओ हमरा किछु आश्वस्त करैत मुन्नी बजली, चलू चलू डेरे पर निश्चिन्तसँ गप हेतै। अहाँके देखलहुँ हृदय जुड़ायल। हम